मिले से राजा, जे नहीं मिले से चोर। अरे अपना राजा हो गेलै, ई चोर भऽ गेलै रे। तऽ की भऽ गेलै? चोर भऽ गेलै तऽ की? आ सबके पदा पदा हमही भलेबो। तोरा की बुझाइ छलौ? केतबो तू नुका ले, दुनिया के कोनो कोना में नुका ले, लेकिन खोज लेबो हम। ए बौआ। हमले नाम छै चूना लाल। चाहे हम चल जाबो ना, हम तू ने खोज पे भी। खोज पे भी। तू सब नुका गे ना, हम देखिए हम आँख मुँह नहीं छियो। जो गिनती शुरू कर ले छियो, जो जल्दी नहीं तो पकड़ लेबो। एक, भोग जो जल्दी बेटा, नहीं तो पकड़ लेबो तो खूब मार मारबो। दू, फिर नहीं गेलम पढ़े। नुकेले। तीन, शर्मा कहीं के। अरे बाबू, कथी करल छै रे? कथी करल छै? तोरा कहै छलै पढ़े ला गेला ना? हाँ? ना बाबू, ना ना बाबू, ना बाबू, ना ना बाबू, ना। ये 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 हट जा। छोड़ो, के मारे छै? शर्मा खाली खेलत रहे, खाली खेलत रहे। छोड़ो। खाली खेलत रहे। के मारे छै एकरा? एकरा कहि के कहै छलै जे पढ़ाइ पर जइया तू पढ़े स्कूल, आ से गेलै? आँय? आइ तक खेल छलै चोर सिपाही। छोड़ो ये। छोड़ू ना। खाली मारत रहे, मारू सुधर जेतै। छरपटा देबो शर्मा, हम छरपटा देबो। नहीं कान आ मार नहीं सकै छै एकरा, चुप रहू। सब अहाँके ढीला है। हां हां, हमरा ढीले है। अहाँ छै माथा पर चढ़ेने। आ ये सब दिन पढ़ जेबे करे, एक दिन खेल के त कथी भ गेलै? एकरा जाय के नहीं मन छलै आइ। आइए जे जे करै छियै तऽ अहाँ करबै। सब दिन त नहीं करै छी ना। ओ तऽ कहियो जाय तैयार नहि होइ स्कूल, जबरदस्ती रह भेज रहै छियै। हो जाए है, भेज दै छी हम। डाल दो जाल। चुप रहू अहाँ। अखनी खेल करिए तोरा नहीं दर्द दर्द उठतौ पेट में? खेले में दर्द नहीं होइ हौ नहि आ करू। पढ़े में दर्द उठ जाओ नहीं? चुप रहू, चल। देखो। कथी देखो? सब अहाँ छड़ा के माथा पर चढ़ेने छियै। हम नहीं चढ़ै छी माथा पर, नहीं चढ़बै छी, छोड़ू, चल। खाली मारिते रहै। माथा पच्ची कऽ कऽ जेहने माय तेहने बेटा, जे जे कहैया से जे करैया कऽ। आँय? माथा पर चढ़े रहे धिया पुता के माथा पर चढ़े रहैया सब अहाँके अथी है। कथी नीक हमर है? बुझी। अहाँ एना नहि मारल करियौ धिया पुता के जब। ए सलमा, फेर आइ तऽ तू बचि गेला, बुझला कि नहि बुझला? दोसरा दिन देख लेलियो हम अथी करै छटपटा देबो हम, हाथ पैर तोड़ के हाथ में दऽ देबो हम। बड़ भजैत रहै। नहि कानू बाबू, नहि कानू तऽ नहि कानू बेटा, नहि मार दे, नहि मार दे, नहि हम मारऽ देबै, नहि मार, नहि कानू। हम आबै छी, नाश्ता लऽ कऽ आबै छी, अहाँ बैठू ओतै, नहि कानू। नहि कान ना। ले, घुसा के एम्हर आउ। ले बेटा, खा ले तऽ, खा लो। हाँ तऽ बेटा कहै लए आबै है, बेटा खा ले। बेटा तोरा बीच में मना के ना हमरा बेटा नहीं कॉल कर आ हमरा खाइ लए नहीं खिया। बाबू, खा हमरा ले। कोनो भगवान हाथ पैर नहीं देने आगे? कोई बात नहीं, हमरा हाथ से खा लो, खा लो। हाथ? तऽ खा लो ना। हता के लाख हम अपने खा लेब। आ एगो बात तू ध्यान कऽ ले, नहीं हम तोहर बेटा छियो आ नहीं तू हमर माय छै। ई तू की बुझलक कहि रहल नहि? छियै? छौतेली माय छै तऽ छौतेली माय के अथी में लऽ। बेटा, हम तोर सौतेली माय नहीं छियो, अपन माय छियो। कथी अपन माय? हमर माय तऽ केहन नहि मरि गेल। तू हमर छौतेली माय छी। तोला हमर बाबू दोसरा बियाह कऽ के अनने हो कन। हमला जे अपन माय छलै ने, ओ कहाँ नहि मरि गेलै आ ओकरे हम माय कहबै आ ओहिके अलावा ककरो नहि माय कहबै। ओहिके अलावा ककरो। तोरा हम अपन माय से कम मानै छियो कि? हाँ, कथी के हम तोरा कमी करै छियो? तू जे कहै छै से हम करै छियो, जेना कहै छै तेना करै छियो। तैयो तो किया हमरा से एते नफरत करै छै बाबू किया नफरत करै छै चौरापट्टी वाली कहले है का। हाँ जाओ ना खा लो खा लो तो खा ले बेटा खा ले बेटा बल कहे वाली है ना मोगिया कहाँ के एकटा बात कहू अहाँके की अते किया ओ छड़ाके माथा पर चढ़ेने छियै अहाँ आँय हम काम काज पर चलि जाइ छी आ यहाँ घर पर रहै छै तऽ कमसँ कम ओकर निगरानी करितियै ने छड़ा पढ़ै कि नहि पढ़ै है सब देखै छियै हम कहाँ देख रहल छियै छड़ा खेलै छलै घर देखै छियै बाहरमे जाकऽ आइ ओकरा जाइके मन नहि छलै सब दिन तऽ जाइ है ने पढ़ऽ पर आइ नहि गेलै तऽ कथी भऽ गेलै देखू एगो बात सुनि लिअ बच्चाके खाइत घड़ी लाड़ प्यार आ दुलार करियौ आ जभियो कोनो बदमाशी वाला काज करतै तऽ ओकरा यहाँ जे है डाँटियो दबारियौ तब ने बच्चा जे है कहतै जे गलत छै या ई सही छै ओकरा की पता छै कहाँ की होइ छै सपोर्ट हमेशा कहैत रहत कोनो कोनो बातमे सपोर्ट शायद अहाँ बिसरि गेलियै जहिया हमरा शादी कऽ के घरमे लौने छलियै तहिया की कहने छलियै कि एहि बच्चाके एते लाड़ प्यार दुलार दियौ कि अपन मायके कमी महसूस नहि होइ आओर वएह हम करि रहल छियै वएह करै छियै ताहिमे गलत की है लोक सब कहै छै कि सतेलीमे एहन होइ छै ओहन होइ छै लेकिन हम देख रहल छी कि एहि कलयुगमे अहाँ सतेली भऽ कऽ भी हमरा बेटाके एते मानदान कऽ रहल छी एते लाड़ प्यार कऽ रहल छी कि एते प्यार तऽ जे अहाँके अपनो माय लोकके नहि बच्चाके नहि करै छै ततेक अहाँ प्यार कऽ रहल छी हमरा बच्चाके ई बात तऽ अहाँ कहि रहल छी लेकिन पता नहि किया एते लाड़ प्यार केलाके बाद भी अपन औलाद से बढ़ि के हम मानै छियै तैयो किया हमरा से नफरत करे ना जाने किया हमरा से नफरत करे हमरा प्रति ओकरा दिल में किया नहीं प्रेम है किया नहीं प्रेम है समझ में नहीं आवे हमरा कौन गलती हम करे छियै जाहिके चलते हमरा से ओते नफरत करे है और नफरत भरी निगाह से हरदम देखैत रहे है नफरत भरी निगाह से की करबै ओ तऽ बच्चा छै ओते बात नहि बुझैत हेतै ताहि दुआरे बातके दिमागमे नहि सेट करब आ हम अहाँसँ इएह बात चाहब कि जहिना जे अहाँ प्यार कऽ रहल छी अपना हमरा बच्चासँ दुलार दऽ रहल छी तहिना दैत रहियौ हमेशा कि ओकर मायके जे है कमी महसूस नहि अहाँ एकर चिन्ता नहि करू कहऽ नहि पड़त अहाँके हम सब बुझै छियै कि माँ अपन औलाद से केना के रखे केना के अपना औलाद के रखे केना के पालन पोषण करे हमरा सब पता यऽ बुझलियै अहाँ पर हमरा पूरा भरोसा छै अहिना हमरा बच्चाके लाड़ प्यार करैत रहू बस आओर किछु नहि हमरा चाही ओ अहाँके बच्चा नहि हमरो बच्चा यऽ बाते बातमे बिसरि गेलियै ओ छड़ाके कोचिंग जाके समय भऽ गेलै ओकरा जल्दी भेजू ठीक छै हम भेज दै छी जल्दी भेजू कोचिंग भेजू रे चुनालाल एमारा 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 बुआ एमारा आया आया की भेला चाचा रे बउआ अरे नवकी में मानदान करे हो कि नहीं हाँ कले है कर कले है मानदान हो वो मानदान करे हो हाँ अरे केतबो मानदान कऽ लो बुझली कि नहीं ओकरा मन में तैयो पाप होते तोरा प्रतीक हाँ हाँ है ई की बाजि रहल छा तू अपने गांव में देखे छी बिल्टुआ के हैं ओकर घरवाली मरले पहले की आ दूसरी घरवाली के कऽ के लेलकै है ना कते ओकर जब धिया पुता भेलै तऽ अपने धिया पुता में खूब ला लाड़ प्यार करे आ सौतेले बेटा खूब खोनाटी से मारै छलै आ अभी तक केसा केसी चलै है से बात है हाँ आ जमीन में बंटवारा भेलै हन तऽ कहै कि हम चाहे तऽ हम हमर हमरा बेटाके पहिले होइके चाही आ ओकरा की मिललै कनि दूर जमीन अभी केसा केसी चल रहल ताहि दुआरे चुनालाल दिमाग लगा सौतेली सौतेलिए कहलाय है कितबो मानदान करतौ तऽ ओकरा मनमे तैयो कुछ न कुछ पाप चलैत रहतौ काल्हि होके ओकर धिया पुता होतै है ना फिर देखिए तोरा कते अथी करतौ सतेतौ ओकर धिया पुता हक मांगतौ आ तोरा कथी मिलतौ पाँच धूर जमीनमे कुछो नहि है एतबा देतौ हे एना थोले हेतै आँय एना थोलबे हेतै अले हमर बाप तऽ एहि छोचके बियाह केलकै दोछलका जे हमरा बेटाके पालन पोषण कलक देखभाल कलक ताहि चलते केलकै ने हो आय कुछो अले नहि। ओकल धियापुता हेतै उ छोटतै हमर तऽ जे जमीन जथा एखन छै हमरे नाम चलतै ना। रे बौआ सही बात कहै छियौ, हमर बात मानबे तऽ ठीक होतौ, नहि तऽ खट्टा खेबै आगे जाके। ताहि दुआरे कहै छियौ अभिये से दिमाग लगा, आ नहि तऽ आबे वाला समय में ना तोरे परेशानी उठावे पड़तौ। देखिए जेना बिट्टुआ के साथ में हो रहल है। अभी कहावत में सुनने छी, मुख में नाम बगल में छुरी। कितबो मानदान करो तैयो ओकरा मन में छल आ कपट जरूर होते है, ओकरा पता नहीं लागे देते तो। दिमाग लगा अभिये से, न बाद में पछतेबे कि कहल के की कहल के चचा। सही बात ई छै कैला, ई बात तऽ सही कैला ले। अखन नहि धियापुता है कन तऽ हमला मानदान कऽ ले। अगल जे ओकला धियापुता भऽ जेतै तहन तऽ एनाहिते हमरो मानत, जेना बिलतुआके कनिया ओ अपना छदेली बेटाके माले है कन तऽ नहिते मानत, कनबो जमीन जथा नहि देत, सब किछुमे ते बतवाला कऽ लेत। ना नहि हेतै, ना नहि हेतै, कोनो ने कोनो अपने दिमाग लगबै पड़तै। की कऽ रहल छियै? हाँ। ई सब कथी छै? बौआ ला कपड़ा ले ले, देखी तऽ नीक है ई। ई पैंट है। बौआ ला कपड़ा लेलियै हँ? हाँ, या कोट वाला ले ले। आई रे देखी। बाप, आइए अहाँके हम पाइ देलहुँ, अहाँ सिंगार पेटा नीक बढ़िआँ जे कपड़ा लत्ता छलै अहाँ लऽ लीती ना। हमर छोड़ू, अपन बेटा ला लेलियै। अपन अहाँ देली कि नहि, बस भऽ गेलै। हम अपन बेटा ला लेली, हम हमर ओते जरूरत नहीं है। लागल रहू अहाँ बेटामे, जेहन तऽ बेटा अहाँके मानदान नहि करै है आ ओकरा पीछे अहाँ जान दऽ रहली है। पता है कहीं के पाइ देलियै जे ई खरीदतै साया साड़ी ब्लाउज, आ ई छाड़ा दुआरे जे कोट पैंट उठा के लऽ एलै हन। उ हमरा भले अपन माँ मानो आ न मानो, लेकिन उ हमर बेटा है और कोई भी ठीक माँ छै, अपन ठीक छै। बेटा के कोई भी कमी नहीं रह दे है। कपड़ा हो, लत्ता हो, खाना हो, पीना हो, हर चीज पूर्ति करे है। तऽ फेर बादमे हमरा नहि कहब जे हमरा पाइ नहि देलक। हाँ ठीक छै, हम अहाँके किया कहब? हाँ, अहाँके नहि कहब। अरे ओकरो आनि दितियै हम, अगिला महीना पाइ कौड़ी हो जेतै आनि दितियै, तनका तऽ अहाँ लऽ लितहुँ ने। हम ही लऽ लेब अगिला महीना, नहीं तो वएह अगर लोग देखो ना, किनको कुछो देख लो एनी ओनी तऽ कहते देखिए एकरे कहै छै सौतेली माय, अपना लऽ लेलकै बेटाके ओहने छोड़ि देलकै। बेटा एहन पेढ़े है ओहन पेढ़े है तऽ 10 रंग के बात करऽ लगे है, लोक सबके नहि बुझै छियै। अहाँके ताहि तऽ दुआरे। बाते किछु आओर छै। अच्छा ठीक छै, हम अबै छी खेतसँ, बुझलियै? खेत जाइ छियै? हाँ। अच्छा ठीक छै, जाउ अहाँ। ठीक। कपड़ा उपड़ा सेट के राखि लै छी हम। आबै छी। लेकिन कखन तक अयबै? एक आध घंटामे आबि जेबै। एहि बेर तऽ अपना बेटाके हम कोट पैंट आनि देली, लेकिन आब जे अपन घरवलासँ हम पैसा लेबै तऽ अपना लए कुछ नहि लेबै, एकरा लए आनि देबै जूता मोजा चश्मा टोपी, जबकि पहिन के निकलतै तऽ लोग कहतै वाह चुनालाल हीरो जा रहल है हीरो, कते नीक लगतै हमर बेटा पर। आबि गेली बाबू, की भेलौ चुनालाल? देखी ना कनिए हम तोरा लए कथी आनि देलियै, देखी ना रे बाबू तोरा की भेलो, किया तू तमसायल छै? देखी त, देखी त कोट पैंट। चल हट हट कर छाली कुत्ती हलमजादी, तू हमला ला कोट पेना लगे, तू हमला ले। छी, एते गंदा गाली तू दऽ रहल छी हमरा, है तरह के गाली है तोरा की भऽ गेलौ, कथी तू घुसि गेलौ तोरा माथा में? हमला की घुसले या नहीं घुसले तू पूछे वाला के, पूछे वाला के गए? तोरा हम अते प्यार दुलार दे छी, एकर नतीजा ई है तू एहन एहन गारि तू हमरा देबही है। हाय रे एहन एहन गारि, किनको शरम नहीं आवे, आओ माँ छियो तोहर हम। ए तू हमर माय नहीं छै, तोरा कते बेर समझलियो, तू हमर माय नहीं छै, तू एक तो हमरा बाप के लखेल बन के रहल जा लखेल। हे भगवान तोरा कथी भगल हो? हमरा कथी भगलै? आब जाके नींद खुलल हन हमरा, आब आब जाके आँखि खुलल हन हमरा। हम तो तोरा इएह दिन मारि देतियो जै दिन तो हमर बाप तोरा बियाह को गान लगो हन, तेह दिन मारि देतियो। तोर पापा बियाह के लेल हमरा यही दुआरे कि तोहर परवरिश बढ़िया जकाँ हो, लेकिन तू अपन पापा के खेल कर रहल छी हमरा, अते घटिया बात। चुप, वो हमरा छिके बे, हमरा के बाबू तोला मन में की घुमि रहल हो, हम सबटा जानै छौ। तू पल पल छे एकदम बौआ छे, नुनू छे केने छे। हैं कहे न है कहावत में मुंह में लाम लाम आ बगल में छुली छे केने छे। हम तोरा कथी के कमी के लिए तू तू एना कहि रहल छी? कथी के कमी के लिए हम? कथी के कमी? अरे तू जे कहै छी से हम करै छियौ। अरे कुछो के कमी कहल आ नहीं कहल, तू कमियो करे वाला के छे? तू के छे घर के? हम कोई तोरा नहीं छे। कमी किया करबै बेटा? तू तऽ हमर बेटा छी ना, तऽ तू किया बात किया बोल रहल छियै? हे तू हमर बेटा कथी? बेटा कथी? मालत मालत छोड़ जाय के सोले ऊपर धोए। तोरा की भऽ गेलौ? तोरा कोन बुझ दलको? किया तू हमरा ना कहि रहल छियै? तोहर माय छियौ हम। कोई हमर माय नहीं छथुन, कोई माय नहीं छै। तोला अब एहि घर में रहे के कोई जरूरी नहीं होगन। एहि घर छै माइल देबो तोला हम एहि घर में। तोला घर में नहीं लभी नहीं एते कलनामा हेते। आइ तू हमरा माने जा बेटा बेटा कहै जा, काल्हि खुना तोहर जन्मल एतो एहि धरती पर तऽ तोहर जन्मल हमला छै ललक हक इच्छा मांगत, सब किछु के पतवाला कऽ देत, सब किछु के पतवाला कऽ देत। ई तऽ काल्हि भेने तू हन हमला साथ दऽ सकै छै। ई तू की कर रहल छी बेटा? हमरा की बाप कर के रहल पतिया के, हमरा बाप के पतिया के छपता कागज पतल छपता तू अपना नाम से। चुप रह तू। आ हमरा की मिला? कुछो नहीं। अरे जे बात कहियो हमरा दिमाग में नहीं एलै ओ सब बात तू किया बोल रहल छी? किया बोल रहल छी? किया बोल रहल छियै? अब ये तोला बतबै छियौ धंधा कर। रहै चुनालाल, चुनालाल तू की करे छा? हे भगवान, आखिर कौन पाप के फल? चुनालाल, चुनालाल तू आ, चुनालाल आ, मम्मी रह चुनालाल आ, चुनालाल हम आ गए। आ, चुनालाल नहीं मारना बेटा, मैं अच्छा तो हम नहीं मारना। आ, आ, चुना अरे चुनालाल, चुनालाल छोड़ ना बेटा, छोड़ ना चुनालाल। तोला तऽ आइ हम छोड़बो। आइ तऽ तो नहि छोड़बो कतऽ। चुनालाल छोड़ देना। कतऽ भागबही तू? छाली छाली तू हमरा जिंदगी के कांटा बन के आयल छले, जिंदगी के कांटा बन के। एहि कांटे के हम छाप रहल छियै, नहीं लाते पाँच नहीं बचते बचली। आइए तो हम तोरा देखा दै छियौ। अरे तू एहि दुनिया में नहीं रही, एहि दुनिया में नहीं रही। सही कहलकै लोग, लोग सही कहलकै, सब पर कतबो दूध पियाबै है एक नहीं दिन सब डसिले डसले सब। कहाँ गेलू? केवाड़ी खोलू। देख ये की कहै छियै? चुप चुप, बाजे के कोशिश नहीं करी, हमर बाप चलि आयल कल। की तोरा सोच हम ससुर पसरी सबटा कुल। खोलू ना, कहाँ गेलू ये? जेना बुझाय घरमे सुतल छै। ओए तोरा छोड़बो नहीं, ये कोनो बात बात नहीं, मुंह नहीं खोले के कोशिश कर। मार देबै एकरा। ई की करा छ तू? ना बाबू, हमरा छोड़ा तू। छोड़ा। ये साला पगला गेला तू, पगला गेला रे, हैं? पगला गेला तू, हैं? हाँ हाँ, पगला के लिए, कतऽ चलि गेल? पगला के लिए। हाँ अरे तू गंगा समान तू माँ पर हाथ उठली साला, की होला, की होला, की होला, मार मार, की होला? मारा मारा। के मारली, के मारली? मारबै एकरा, एकरा जिंदा नहि रहऽ देबै बाबू, एकरा जिंदा नहि रहऽ देबै। रे तोरा की भऽ गेल? आय कतऽ चलि तोरा गेल? माथा खराब हो तोहार, माथा खराब। ई हाँ हमर लक्षता के काता है बाबू, लक्षता के काता है कान रास्ता के अकला मारि देबै तऽ हमर लक्षता के काता छाप भऽ जेतै। ना जाने एकरा की भऽ गेलै। आ छी छी ना। नहि एतै यहाँ तऽ हमर जान लऽ लेतै। देखियौ तऽ। हमर जान लऽ लेतै। ए ना जाने। रे साला, तू बेटा छी कि बेथा छी रे? आय तोला नहि पता है बाबू। तू एक नंबर के नाइलाज भऽ गेला बाबू, तोला नहि पता है कर एहि मौकी के संतान हेतै आ उ संतान हमरा साथे हक हिचा मांगतै। केहन केहन बात करे? आ हक हिचा जखन जे मांगतै, बजे सबटा दे, बजे दे। पतवाला कऽ के लऽ लेतै, आ पतवाला कऽ के लऽ लेतै तऽ हमरा कुछ नहि देतै, आ हमरा एक दिन मारि पीट के घर से बाहर कऽ देतै। हम ई नहि चाहै छी मौगी एहि घरमे रहै आ कल संतान आबै। अखला मारि देबै बाबू। रे सरबा, ई सब मारि बात देबै। तोरा के सिखा देलकौ? के सिखा देलकौ ई सब बात रे? आय आ ई बात तोरा दिमाग में एलौ कतऽ से? ई बात कतऽ छै रे बाबू? कहलकै हाँ इएह ने पूछै लए चाहै छह। दुश्मन बनि गेल है ई। बाप रे बाप रे, रे कोई सिखा पढ़ा देलकौ तोरा? हाँ हाँ, हमरा छिकलकै पढ़लकै। के? हमार लोग सब गांव के कहलकै हन उ तोहर छोटेली में हकन, छोटेली में तोहर कहियो अपन नहीं भऽ सकै ओकन, कहियो अपन नहीं, अपन में अपने होय हो आ छोटेली में छोटेलिए रहतो। ओ छोटेली में के जब धिया पुता हेतो, छाव किच के बतवाला कर लेतो आ तोरा घर से धक्का मार के बाहर फेंक देतो। यानी तोरा गांव वाला आदमी सिखा पढ़ा देलकौ नहीं? हाँ। आ ताहि दुआरे तेहन का तू का रहल छ? बेटा, रे तू की सरबा। बाजि रहल छियै? तोहर माय जैसे मरि गेलौ आ तहिये हम फैसला केलियै जे कोनो नीक कनिया हम करब जे हमरा बेटा के देख रेख करब, जे अपन माय के ओकरा जे कमी नहि महसूस हो जेतै। आ भगवान जे सही में सुन लेलकै आ साक्षात ई देवी सन पत्नी से हमरा जे है फेर से विवाह करवा देलक। ई तऽ साक्षात देवी है देवी, जकरा तू अलक्षण लगबै छी जे सत्यली छै, ई सत्यली है जे एकरा से हम पूरा वाकिफ छियै, पूरा वाकिफ। जतेक प्यार तोरा ई कऽ रहल हन, जे दुलार तोरा दऽ रहल हन, अतेक तऽ तोरा अपनो माय नहि केने छलौ। सरभाई, आदमी सबके भाका में आबि कऽ दिमाग अगर कंफ्यूज भऽ गेल छलै। आय आइ देवी सन माँ के माय बटलै, कहियो तोरा जे अथी नहि होतौ, बुझलही? साफे दिमाग जेना घास चढ़ चलि गेलै से नहि जाय। आय एकरा मन में ई बात किया एलै कि हमर बाल बच्चा होतै तऽ एकरा ऑफिस लेतै? एकरा संग किया एलै? गांव घर के आदमी पर एते बात बाजल हन, नहीं तो एते बात एकरा एतै कतऽ दिमाग में? कहाँ से एते बात एतै? की कहली तू? की कहली कि एकर संतान होतै तो से हक हिस्सा मांग लेतो, हक हिस्सा मांग लेतो? आय रे, हकीकत तू सुनबी ना तो तोरा प्यार तो से जमीन खा जेतो, जमीन। आ सच्चाई की तोरा पता हो? सच्चाई की है तो पता हो तोरा? हाँ, ये तोरा खुशी के कारण बेचारी के है अपन संतान के जन्म में हुए देलकै। अब बात तू करै छे रे, अपन शौक श्रृंगार हटा कऽ आ तोरा कपड़ा लत्ता आनि देलकौ जे हमर बेटा पेरहत तऽ कहतै कि हाँ। आ तकरा तू एहन बात कहै छी? ओकरा तू मारली पिटली, बहुत बड़ा पाप केला चुनालाल, बहुत बड़ा पाप केला तू। हमरा ई उम्मीद नहीं रहा जे तू एहन भऽ जेबही, ई उम्मीद नहीं रहा हमरा। जे माय जे है अपन बेचारी कर घोर तोरा खिया के जेते बड़का केल आ तकरा तू एहन बात केलही। बाबू, हमरा से गलती भऽ गेलै बाबू। बाबू बहुत बड़का गलती भऽ गेलै हमरा से बाबू। बाबू माफ कऽ दे बाबू, हमरा तऽ भगवानो ने माफ कऽ सके है बाबू, जे कि हम my बाप पर हाथ उठेलियै बाबू, my बाप पर हाथ उठेलियै। जाहि my के हमरा पैर पूजे के चाही, ओहि my के हम गला दाबै छलियै बाबू। बहुत बड़का पाप केलियै बाबू। सुना ला, सुन, अगर तू अपन पाप के प्रायश्चित आय छा तऽ मैं से माफी मांग मांग, यहाँ तोरा माफ कऽ सकै हो। मैं तोरा माफ कर दे, मैं माफ कर दे मैं। छोड़ बेटा, छोड़ तू। नहीं, मैं हम एते नहीं समझ लिए, एते नहीं समझ लिए कि मैं के ममता क्या नहीं का आ क्या बेटा निकल गई कसाई से तोरा मारे जाए चले मैं। चुप हो जा बाबू। आय तारीख तोरा मैं नहीं कहलियो, मैं आय तारीख मैं नहीं कहने अब अपना मुंह से, आ तोरा मैं सुने ला तरसे तभी। मैं माफ कर दे मैं, जे चरण के धोई के हमरा पीबक चाही, ओहे मैं के हम गला दाबे चलू मैं। नहीं बाबू। ओहे देवता समान मैं के हम गला दाबे चलू, हमरा माफ कर दे मैं, माफ कर दे हमरा, माफ कर दे। हाँ बेटा, हम तोरा माफ कर देलियो। बाल बच्चा कतबो गलती करे छै तऽ my बाप ओकरा माफ कर दै छै। बेटा, माफ कर दै छै। हम तोरा माफ कर देलियो, कियाकि my Ganga समान होइ छै बेटा, गंगा समान होइ छै my. हर दुख तकलीफ कटोर के पी जाइ छै, पी जाइ छै। आखिर तोरा समझ में तो एलो, तू गलती करे छले। हम जे चीज के लागियो एते दिन से तरसे छले, आइ तू हमरा दऽ देले बेटा। आइ तू हमरा माँ कहले। मैं आय के बाद हमरा से एहन गलती नहीं तो मैं आय के बाद नहीं तो आय से मैं हम शपथ खाइ छी, आय के बाद तोरा हाथ नहीं उठेबो, एको रति हाथ नहीं उठेबो। आय से हम तोरा बहुत सेवा करबो मैं, बहुते सेवा करबो, बहुते सेवा करबो मैं। कोनो चीज के दुख तकलीफ नहीं हो देबो मैं तोरा, कोनो चीज के दुख तकलीफ नहीं हो देबो। देखलिए दर्शक बंधु, आइ काल्हि अपनो समाज में धिया पुता एगो एहन भऽ जाइ छै कि गांव घर के आदमी के बहकावा में आबि कऽ गलत कदम उठा लै छै। लेकिन ओ अच्छा ओहि बच्चा के गांव घर के आदमी के बात दिमाग में सेट करबाए के नहीं चाही। आ से देखियो हमर बेटा चुअन लाल एहन बात केलकै, गांव घर के लोग कुछ बहका देलकै आ ओहिमे आबि कऽ एते बड़का घर में जे है कलह कऽ देलकै। एहन नहीं हेबाक चाही। गांव में तऽ कुछ लोग इहो कहै छै कि सतेली माँ हमेशा गलती पर गलती, गलती पर गलती करै छै। लेकिन आज हमहूँ कहै छी अपना तरफसँ कि हर सतेली माँ गलत नहि होइ छै, ओकर व्यवहार गलत नहि होइ छै। कखनो कखनो सतेलो बेटो जे गलती करै छै, जखने अहाँ मायके जे है अपन माय नहीं दर्जा देबै तऽ ओहो माय जे अहाँके बेटा नहीं दर्जा देत आ अहाँके मानदान करतै। आ जखने भेदभाव रखबै मनमे तखने ओ भेदभाव रखत। ताहि दुआरे गलती एक तरफ से नहीं होइ है, दोनों तरफ से होइ छै, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे बातके बिसरैत अपने सबसे हाथ जोड़े कहै छी कि जे गलती केलक हमर बेटा चुनालाल से अपने सब नहीं करब। एहि बात पर ध्यान रखू, अपन माय बाप सबके सेवा सत्कार करू। आ हमर बच्चा जे गाँव घर के आदमी के बात पर बहि गेल रहे आ ओ गलत कदम उठालकै, तेहन काज अपने सब नहीं करब।